हम सिम्पल रोटी बनबै छी तऽ रोटी हम केना बनबै छी से हम बता दै छी जे पुराना छथिन तिनका तऽ अबिते छनि आ जे नया छथिन तऽ एखनो कतेकके रोटी बनबऽ नहि अबै छनि जेना गोल केना बनतै कए तह रोटी उनटायल जेतै केना फुलतै तऽ तब गैसपर तऽ अहाँके सब फुला लै छथिन लेकिन तबपर अहाँके सबके नहि होइ छनि फुलायल रोटी ओहि दुआरे हम जे मानि लिअ नया छथिन तऽ हुनका सिखबै छियनि जेकि अहाँ केना बेलबै आ केना अहाँ रोटी फुलेबै तऽ आटाके देखियौ पूराके छोट छोट टुकड़ा काटि लेलियै आ ओकरा पैरथन लगा कऽ बेलै छी आ पैरथन एहिमे ज्यादा नहि लगेबै आटामे दू बेर मात्र लगेबै एक बेर पहिला बेर लगेबै थोड़े बेल कऽ फेर दोबारा पैरथन लगेबै आ ओकरा बेलबै आ बेलनाके एना बेलबै से देखियौ रोटी अहाँके घूमै छै ओ हम बार बार ओकरा नहि उनटबै छी कखनो कऽ घुमा दै छियै बार बार नहि घुमबै छियै आ देखियौ एनाके बेलना बेलना अहाँ मानि लिअ आराम आरामसँ बेलबै ओतेक टाइटसँ नहि तऽ ओकरा देखियौ कतेक गोल रोटी बनलैए तऽ से रोटी जे बेलबै ने तऽ बेलनाके अहाँ एना कऽ मने बेलबै जेकि रोटी घूमैत रहत बेलऽ कालमे आ गोल बनि जाइ छै देखबै दू बेर लगा देलियै पैरथन आब एकरा उनटा दै छियै नहि एखन काँचे छै एखन नहि उनटेबै एकरा देखियौ आब बेलै छै तऽ आब अहाँके लगै छै रोटी घूमै छै देखै छियै हम बार बार नहि एकरा घुमेबै लेकिन अपने रोटी लगै छै घूमै छै आ गोल बनल जाइ छै रोटी आब एकरा उनटा देलियै एकरा घुमा घुमा कऽ रोटीके सेकैत रहबै जेकि रोटी काँच नहि रहए की होइ छै बीचमे अहाँके भऽ जाइ छै आ काते काते काँचे लागैत रहत ओहि दुआरे एकरा घुमबैत रहबै रोटीके बीच बीचमे देखियौ बार बार घुमबै छियै रोटीके जेकि कतहु काँच नहि रहक चाही रोटी ई भऽ गेलै एकरा हम उनटा दै छियै आब एकरा हम फुलेबै गैसपर फुलाउ तऽ खराबी करै छै ओहिवला खेबै तऽ ताहि दुआरे तबपर हमेशा तबेपर फुलाबू एकरा देखियौ फुललैए लेकिन कम फुललैए तऽ एकरा हम छोलनीसँ हल्का हल्का दबबै छियै जिम्हर फूलल जायत तिम्हर हल्का हल्का दबेबै तऽ ई अहाँके ओतेक नहि फुललैए हल्का फुललैए फेर ई देलियै फेर एकरा बेल लै छियै आ पातर कऽ कऽ बेलब रोटीके आ आटा सानऽ कालमे बढ़िआँसँ सनबै रोटीके आटा देखो एक तह उनटा देलियै आब दोसर तह हम मानि लिअ एकरा उनटा देलियै आ तेसर तहमे फुला देबै रोटी अहाँके तेसर तहमे बनि जाइ छै आ रोटीके ई जकरा बेलै छै तकरा बार बार उनटेबो नहि करबै बस दू बेर पैरथन लगा देलियै आब ओकरा उनटेबै नहि बड़ हैत तऽ घुमा देबै लेकिन एकरा बार बार उनटेबै नहि देखियौ पूरा गोल बनि गेलै रोटी आब एकरा घुमा घुमा कऽ सेक लै छियै बढ़िआँसँ रोटीके एहिमे काते काते पूरा सिद्ध भऽ जाइ छै देखियौ ई भऽ गेलै आब एकरा हम रोटिएसँ फुलबै छियै एकरा आराम आरामसँ रोटीके फुला देबै हल्का हल्का दबेबै किए रोटी अहाँके फुटिओ जाइ छै फुलबऽमे आ फुटि जायत तऽ ओ भाफ निकलि जाइ छै तऽ ओहिसँ हाथो पाकऽ लगै छै देखू ई रोटी अहाँके फुलि गेलै ई बढ़िआँसँ फुललैए रोटी पूरा रोटी फुलि गेलै अहिना अहूँ सब बनायब देखियौ कते गेन्द जेना रोटी भऽ गेलै तऽ देखियौ कतेक सुन्दर छै रोटी आँ ई खायमे अहाँके एते मोलेम आ सॉफ्ट लगै छै रोटी बहुत नीक छै ई तऽ बिना गैसेके हम फुला देलियै आ देखियौ ई कते मोलेम रोटी सॉफ्ट छै देखियौ देखियौ रोटी केहन लागल कमेंट कऽ कऽ बता सकै छी चैनलके सब्सक्राइब कऽ देबै धन्यवाद।